महाशिवरात्रि के अवसर पर शिष्या बहिन सब एहि कहानीके गौरसँ सुनबै, ध्यानसँ सुनबै। ई जे कहानी छै शिव गुरु महादेव और पार्वती मैयाके कहानी छै। शिव गुरु महादेव और पार्वती मैया धरती पर भ्रमण करैके लेल चललखिन। ताहिसँ पहिले शिव गुरु महादेव पार्वती मैयासँ पुछलखिन कि अहाँ 12 महीनाके रास्तासँ चलै चाहै छी कि 6 महीनाके रास्तासँ चलै चाहै छी? तऽ पार्वती मैया कहलखिन शिव गुरु महादेव से, हम तऽ 12 महीनाके रास्तासँ चलै चाहै छी। तऽ शिव गुरु महादेव कहलखिन ठीक छै चलू। तऽ शिव गुरु महादेव और पार्वती मैया भेष बदलि लेलखिन। भेष बदलि कऽ धरती लोक पर चलि देलखिन। शिव गुरु महादेव और पार्वती मैया के रास्ता में एकटा घोड़ी मिललै। ओ घोड़ी बहुत कष्ट में छलै, बहुत पीड़ा में छलै। ओहि घोड़ी के बच्चा होवे वाला छलै। तऽ पार्वती मैया पुछलखिन शिव गुरु महादेव से, स्वामी ई हम की देख रहल छियै? ई घोड़ी बहुत पीड़ा में छै, की कारण छै जे पीड़ा में छै? तऽ शिव गुरु महादेव कहलखिन पार्वती मैयासँ, हे प्रिय, ई घोड़ी माँ बनै वाला छथिन। तऽ पार्वती मैया कहलखिन, स्वामी अगर माँ बनैमे एते तकलीफ छै तऽ हम कहियो नहि सोचब कि हम माँ बनब, हमरा गाँठ लगा दिअ। फेर शिव गुरु महादेव कहलखिन ठीक छै आगाँ चलू। फेर आगाँ बढ़लखिन तऽ एकटा गाँवमे पहुँचलखिन शिव गुरु महादेव और पार्वती मैया। आगाँ पहुँच कऽ ओहि गाँवमे पूरा सन्नाटा छायल रहै, एकदम चू शब्द आवाज नहि ककरो निकले, एकदम सन्नाटा छायल रहै। तऽ पार्वती मैया एकटा आदमीसँ पुछलखिन जे की बात छै जे एहि गाँवमे एते सन्नाटा छायल छै? तऽ ओ आदमी कहलखिन पार्वती मैयासँ कि हमर जे महारानी छथिन ओ महारानीके बच्चा होबऽवला छै, जे बहुत पीड़ामे बहुत कष्टमे छथिन, ताहि लऽ कऽ हमर गाँवमे सन्नाटा छायल छै। तऽ फेर पार्वती मैया शिवगुरु महादेवसँ कहलखिन, अगर माय बनैमे एते पीड़ा छै, एते तकलीफ छै, तऽ हमरा गाँठ लगा दिअ, हम कहियो माय नहि बनब। फेर शिवगुरु महादेव पार्वती मैयासँ कहलखिन, अगर गाँठ एक बेर लागि जाइ छै तऽ फेर दोबारा कहियो नहि खुलै छै गाँठ, से सोचि लिअ। फेर शिवगुरु महादेव पार्वती मैयाके कहलखिन ठीक छै और आगाँ बढ़ू, आगाँ चलू। फेर आगाँ बढ़लखिन तऽ एकटा गाय बहुत दर्दमे छटपटाइ छलखिन। गायके भी बच्चा होबऽवला छलै। तऽ फेर पार्वती मैया शिवगुरु महादेवसँ पुछलखिन कि स्वामी ई गाय एते कष्टमे एते पीड़ामे किया छै? तऽ फेर शिवगुरु महादेव पार्वती मैयासँ कहलखिन कि हे प्रिय, ई गाय माँ बनऽवला छै, ई गायके बच्चाके प्राप्ति होबऽवला छै, ताहि दुआरे ई पीड़ामे छै, ई कष्टमे छै। तऽ पार्वती मैया ई देख कऽ, गायके पीड़ामे देख कऽ शिवगुरु महादेवसँ हट करऽ लगलखिन कि आब हमरा तऽ अहाँ गाँठ लगाइए दिअ, कियाकि माँ बनैमे अगर एते पीड़ा छै, एते तकलीफ छै, तऽ हम नहि कहियो माँ बनब, हमरा गाँठ लगाइए दिअ। पार्वती मैयाके बार बार कहै पर, बार बार हट पकड़ै पर शिवगुरु महादेव पार्वती मैयाके गाँठ लगा देलखिन। और गाँठ लगबऽसँ पहिले ई कहलखिन कि हे प्रिय, अगर कोई भी आदमीके एक बेर गाँठ लागि जाइ छै तऽ दोबारा कहियो गाँठ नहि खुलै छै। तऽ पार्वती मैया भी कहलखिन हँ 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 ठीक छै, माँ बनैमे एते तकलीफ छै, एते पीड़ा छै, तऽ एते पीड़ा के उठेतै, एते तकलीफ के उठेतै, हमरा गाँठ लगाइए दिअ। शिवगुरु महादेव पार्वती मैयाके बार बार हट करै पर गाँठ लगा देलखिन। फेर आगाँ बढ़लखिन। फेर चलैत चलैत पार्वती मैया अपन नैहर पहुँचलखिन। नैहर पहुँच कऽ शिवगुरु महादेव और पार्वती मैयाके धूमधामसँ स्वागत केलखिन। नैहरके लोग सब बहुत बढ़िया बढ़िया पकवान सब बनेलखिन शिवगुरु महादेव और पार्वती मैयाके लेल। लेकिन सबसँ पहिले शिवगुरु महादेवके भोजन परसलखिन। जते भी भोजन रहे, बढ़िया बढ़िया पकवान सब सब शिवगुरु महादेव खा गेलखिन। किछु नहि बचलै पार्वती मैया के लेल। पार्वती मैया के तऽ घुमैत घुमैत भूख लागल रहथिन। तऽ पार्वती मैया रसोई में गेलखिन। तऽ सब खाना खत्म रहै, किछु नहि रहै, बस एकटा कटोरीमे बथुआके साग रहै। तऽ पार्वती मैया, ओना तऽ सब आदमीके नैहर तऽ नैहर होइ छै, तऽ पार्वती मैया बथुआके साग खा लेलखिन और कनि पानी पी लेलखिन। बथुआके साग खा कऽ शिवगुरु महादेवके पास गेलखिन। तऽ शिवगुरु महादेव पुछलखिन पार्वती मैयासँ, हे प्रिय, अहाँ भोजनमे कथी सब खेलहुँ? तऽ पार्वती मैया कहलखिन, हे स्वामी, अहाँ जे सब खेलियै हमहूँ वएह सब खेलियै। फेर पार्वती मैया विश्राम करऽ लगलखिन। तऽ शिवगुरु महादेव पार्वती मैयाके नाभिके ढक्कन खोलि कऽ देखलखिन जे पार्वती की सब खैन छै आ की सब नहि खैन छै। जब शिवगुरु महादेव पार्वती मैया के पेट के नाभि के ढक्कन खोलि कऽ देखलखिन तऽ पार्वती मैया बथुआ के साग और पानी पीने रहथिन, वह पेट में रहे। फेर पार्वती मैया सुति कऽ उठलखिन तऽ शिवगुरु महादेव पार्वती मैया से कहलखिन, हे प्रिय, अहाँ हमरासँ झूठ किए बोललहुँ? तऽ पार्वती मैया कहलखिन, कथी झूठ बोललो स्वामी, हमरा कहू। कहलखिन, हे प्रिय, अहाँ तऽ बथुआ के साग और पानी पीने छी और हमरा कहलहुँ जे अहाँ जे खेलियै वएह हम खेलहुँ। तऽ पार्वती मैया तऽ बुझि गेलखिन जे शिवगुरु महादेव हमर पेटके नाभिके ढक्कन खोलि कऽ देखलखिन यऽ जे की सब खेने छै और की सब नहि खेने छै। तऽ पार्वती मैया तऽ कनि खिसिया गेलखिन, कहलखिन, हर औरतके अपन नैहर और सासुरके लाज बचाबैके रहै छै। हे स्वामी, आइसँ अहाँ ई लागू करियौ कि कोई भी महिला के, कोई भी स्त्री के कोई पेट के नाभि के ढक्कन नहीं खोलि सकै, कियाकि हर महिला के पेट में नैहर और सासुर के लाज रहै छै। तकर बाद शिवगुरु महादेव पार्वती मैया के बात मानि गेलखिन और वह लागू कऽ देलखिन कि कोई भी महिला के पेट के नाभि के ढक्कन कोई नहीं खोलि सकै। फिर वह के कनी देर के बाद शिवगुरु महादेव और पार्वती मैया कैलाश के ओर बढ़लखिन, कैलाश के ओर प्रस्थान कलखिन। फिर रास्ता में शिवगुरु महादेव और पार्वती मैया के वह गाय मिललै जे गाय बच्चा के दर्द से छटपटाए। उ गाय अपन बच्चा के जीव से चाटे तो कखन तो दुलार करे, कखन तो प्यार करे। ई दृश्य देख कऽ पार्वती मैया शिवगुरु महादेव से कहै छथिन कि हे स्वामी, हमर गांठ खोलि दिअ, हमहूँ माय बनै के सौभाग्य प्राप्त करै चाहै छी। फेर शिवगुरु महादेव ई बात पर ध्यान नहीं दऽ कऽ फेर कहलखिन, ठीक छै, आगाँ बढ़ू। फेर शिवगुरु महादेव और पार्वती मैया आगाँ बढ़लखिन। तऽ एकटा गाँवमे बहुत धूमधामसँ बाजा बजै, मिठाई बटै, भोजन साजन के बढ़िया जकाँ तैयारी रहै। तऽ पार्वती मैया एकटा बूढ़ीसँ पुछलखिन कि की बात छै, कथीके एते तैयारी हो रहल छै? तऽ बूढ़ी कहलखिन कि हमर महारानी छथिन, हमर महारानीके लड़का भेलैए, वएहके एते तैयारीमे सब कोइ जुटल छियै। तऽ फेर पार्वती मैया शिवगुरु महादेवसँ कहलखिन, हे स्वामी, आब तऽ हमर गाँठ अहाँ खोइले दिअ। तऽ शिवगुरु महादेव पार्वती मैयासँ कहै छथिन, देखू, हम अहाँके पहिले कहि देने छलहुँ कि गाँठ अगर बन्हाइ छै तऽ दोबारा नहि खुलै छै। ई मृत्यु लोक छै, मृत्यु लोकमे हर चीज अहाँके लोभ हैत, लेकिन कोइ चीज पर अहाँ लोभ नहि करब। एक बेर अहाँ गाँठ बन्हा लेली, फेर अहाँ कहै छी खोलैके लेल, गाँठ नहि दोबारा खुलै छै। तऽ फेर शिवगुरु महादेव और पार्वती मैया आगाँ बढ़लखिन। रास्तामे एकटा घोड़ी अपन बच्चाके साथ बहुत खुश छलै, बहुत प्रसन्न छलै। फेर पार्वती मैया शिवगुरु महादेवसँ कहलखिन, हे स्वामी, आब तऽ हमरा गाँठ खोइले दिअ, हमहूँ माँ बनैके सौभाग्य प्राप्त करै चाहै छी। हे स्वामी, अहाँ हमरा गाँठ खोइले दिअ। तऽ बहुत कहै सुनै पर शिवगुरु महादेव पार्वती मैया के गांठ खोलि देलखिन और शिवगुरु महादेव और पार्वती मैया कैलाश पर पहुँच गेलखिन। हे शिष्या बहिन सब, अहाँ सब गोटे शिवगुरु महादेवसँ अर्जी करियौ, विनती करियौ कि हे शिवगुरु महादेव, जेना पार्वती मैया के गांठ बन्हलियै तेना ककरो अहाँ गांठ नहीं बन्हबै। और जे भी एहि कहानी के सुनैत हेथिन, देखैत हेथिन, जे शिव गुरु महादेव के सुमिरन करैत हेथिन, सब गोटा के पुत्र के प्राप्ति देबै। हे शिव गुरु महादेव, जय शिव गुरु महादेव, जय शिव गुरु महादेव, जय शिव गुरु महादेव।